दोसर देख बियाह लियौ, कऽ देख देबै लियौ, कोनो देख बात लियौ। नहि चुप चुप आँय दो दोसर कथी बियाह के 10 गो दही बियाह ना बना के के कोठा वाला घर बनतै दही ना हम बना के। कहलियै हन बना दे कत्ता से? रोड साइड में जे जमीन है ओ बेचै छी ओए आई के मौगी छौरी सब कोठा के घर चाही कोठा के कहै छी ओटे है न सोहरल जा है नै छी। एक कपड़ा साल पर तो के बुझबै दुकाने न केना पर तब ना आँय कमे पर ओनाहिते बुझि जाइ छी तऽ अहाँ कले छी अहाँ कले देखी रोज के तरह आइयो भेलो ने पिटबो केलियै बुझलियै तैयो थेथर जकाँ हाँ, मर जइबै मंजूर छै लेकिन हम आइ घर में नहीं रह सकै गे हमरा हमरा ने से कहियो हमरा से उल्टा पूरा निकल के हुआ बेटा के बियाह तक करेला कर लेलियै हाँ। लेकिन घर चिकन जे कोठा वाला बनेने नहीं बनतै सीधा नहीं बनतै तऽ नहीं बनतै तऽ हमहूँ नहीं रहबै नहीं रहबै रहै पड़तौ ए, नहीं ने जबरदस्त। नहीं रहबै जबरदस्त ई घर अहाँ के अगे, या अही घर में रह के आइ न काल जे कोठा के घर बनतै तऽ सुख अही करब न नहीं, नहीं, बाप रे अपना बाप एकाएक जाय बनि छावरी जेतै। सब के खाय के उपाय नहीं रहे तकरा सब के बाप कोठा वाला सिया कऽ देलक हैं जे चढ़ै छै गे, मचाना पर आ सौंसे कतेक गांव के खबर लैत रहै छै बात सुने पड़तै एकटा बात कहू ककरो कोठे के घर रहै छै तऽ टीवी नहि रहै छै की कहै छै जे एसी कूलर एकरा चाही एसी अब हाँ, कोठा। एसी कूलर नहीं चाहिए हम एहन जिंदगी पंखा नहीं लगा जीबै। देने चाहिए टीवी गए, लगा देने नहीं, नहीं, नहीं। अही झोपड़पट्टी में सब कुछ अकर ई कहना हो कि अभी अते थेथर होके कहबे कोठा बना देला तो बनाइए देते आ बाद में कहतो एसी लगा दिया कूलर लगा दिया टीवी लगा दिया टीवी लगा दे मन छै बड़। ना। ओ सिया नहीं रहै छै है ना ये। जे कोठा के गए। घर बहुला बना दे छै ओ सिया कमातै थोड़ी बना खोटातै दे छै। सएह के बनाबै दर्द बुझबी लेकिन तब ना सएह के गाँव दर्द। से कमा के पैसा जमा कर कतौ तुम चोरी नहीं कर लेबे डाका तो नहीं डाल देबे हाँ तऽ किया नहीं जाइ छियै बाहर अहाँके कहै छै हम अपना भाई लग भेज दै छी विदेश ओतऽ का टिकट बना दै छी 3 महीना पहिले तऽ एलियन बाहर से। साल रहबै। ओ, आँय, 3 महीना तऽ पहिले एकटा एलियै। हमर बेटा ओकरा हम विदेश जाय दी नहीं नहीं तीन तऽ लग चार चार साल पर राखू। आते आ यो तोरे टाटी भात के खाली घर में रहू। बाप भाई के का ई पाई वाला छौ तऽ देता मरबाबे के प्लान करे हो केहन बता तऽ। हाँ? विदेश में जाए ला 5-5 साल के वीजा बने बुझली ने ए, एकरा बाप भाई के बजा के कही हाँ। जे बियाह शादी के बेर ई बात नहीं भेल रहे अहाँ हमर घर दुआर देखने रही से बुझबाक चाही ना तऽ हमर से एकरा बाप ने बुझबाक भाई के चाही नीक लागलै टाटी के घर है ना हम नहीं रहे वाली छै टाटी के ये तऽ घर। बनतै तऽ अहीं ने ये, सुख करब नहीं रहे का ना बना वाला अखन छी। तऽ नहिरे इसमें ना चल जाओ बुझली ना नहीं रे तोहर बाप कमा के नहिरा में धोइल हन मनसा झमझम मुंह भसकावे लगबो हां बोली मुंह भसका दे के रो मर रो। देबो लेकिन कोठा के घर बनवा के छोड़ कोठा ये कोठा सुन के ना, घर बनवा के छोड़ ये कते नंगटीनी जकाँ नोचै छी नमतीनी, इज्जत से ये। कहलिए जे कोठा के घर का कहलियै कि इंदिरा आवास वाला उपास ना। भऽ गेल छै उपाय भेटतै आ किछु जमा कए लै से समझे, से सब समझे। जमा हम कऽ के नहि हम जानै अपने छियै, सोचै छी हम बना। एक दू तीन के कहै छै अगर कोठा के घर नहि बनलै तऽ घर में आइ हमर लहास निकल लगा दी घर में आके लगा दी लहास जाए देख छी ये कत चोरी करिए बैंको बैलेंस तो नहीं कि एक बेर छोड़ा के आन दिए आ कोई कर्जो देतो करू से नहीं जान रे बउआ की करबही देखी। जब तक ई लीला करै छौ तब तक किछु पाइ कौड़ी के ई व्यवस्था एनाहिते तहूँ बोलतो कर। थेथर है गाँव गाँव से हमरा पैसा जमा करे तब तब बनतो एकाएक बुझलिए एना नहीं लेकिन होला एकरा बापो भाई के बजायल जेतै अंत में सएह एना करबे नहि। की करबे देखी केना की करै छौ तऽ हम देखै छी गई नहीं देखलो जे ने से करैत रहै छै हरदम सुनत की कह की कहियन से कहत पहिले देखथुन ई जे ललिया छै हँ सुनै तऽ छियै नाम वएह ने ओकरा बेटाके बियाह नहि होइत रहै आँय अच्छा आ ओहिमे तऽ तखन- अहाँ छियै हँ तऽ की हँ। भेलै की दिक्कत आ है तखन बियाह करा देलियै एहि कलुआके हँ आ तब की कहै छै आब घर जे नहि छै तऽ मानि लिअ जाहि घरमे हिनकर काकी गुजर केलकनि ओहि घरमे हिनकर पुतोहु करतै गुजर नहि पहिले वाला बात आब वाला तऽ बहुते वएह फर्क। ने पहिले वाला बातमे आबक बातमे बहुत फर्क बहुत फर्क छै है। आ ओ ओकरा नहि नैहरमे जे छै से सबके ईंटेके घर छै ढलैये सबके छै ओ से देखायल छै तऽ ओ कहै छै जे ढलैया वाला घर की कहै छै हमरा बना दिअ आ ई कलुआ आ ओ ललिया कहै छै जे हम नहि बना देब तोरा रहैके छौ तू एहि घरमे रह आब कहू धीरे धीरे बना आँय? लेतै आब एके जोड़ एक ओ कनि मनि तऽ पाइ लगतै ने ओहोमे तऽ 5 लाख रुपया लगतै माने 5 5 लाख से लाख कम लगतै? सुनत ने 5 लाख रुपैआ लगतै तऽ लोक एक कट्ठा खेतके लोक खड़का लै छै नहि आ लोक घर बना लैए जे अखन देखथुन मेघ लागल छै पानि एतै बिहाड़ि एतै नहि तऽ एक दिन भूखल हेतन रहल लेकिन बिना घरके हेतन ई रहल बात तऽ ठीक है अहाँ आँय? जे कहै छियै सही बात है लेकिन अभी तुरते जे कहतै चट्टे 4 साल से नहि ने हेतै तऽ चट्टे ओहोमे नहि समय हेतै, लगतै ने। तऽ कहतै ने जे हँ ये कनिया अभी हमरा पैसा नहि अछि से पाइ होइ छै तखन हम अहाँके बना देब तऽ समझा की? के कहतै अपना ने आँय? ई तऽ कनिया के, ई तऽ समझा के भेलै। कहतै तकर बाद पैसा व्यवस्था करतै, जमीने अगर बेचतै तऽ कोई गाहक तुरते नहि दऽ दे ओकरो छानबीन करै अरे बुझलियै हम आ कलुआ के एहन काया धुआ छै पढ़ल लिखल छै कोनो मूर्ख तऽ नहि छै जेतै आ कमेतै खटेतै तऽ साल भरिमे ओ आबि कऽ आ नीचा तक नल लऽ सकै छै से ओ तऽ बुझलखिन? अकीलो चाही ने बुद्धियो चाही ने जे हमरा की करे के है केना हम ई प्रगति पर जाए वएह ने देखथुन बेटा से लोक के टाका भऽ जाइ छै टाका से बेटा नहि नहि होइ होय, ई बात तऽ से ठीके पहिले कहलियै, कहू हँ। आँय? आ तैयो ओकरा दिमाग नहि खूजै छै, तैयो कहै छै तोरा हम रहलियौ ओहि घरमे, ललिया कहै छै तऽ तोरो रहऽ पड़तौ इएह घरमे। आब से चलतै? आब उ युग नहि है जे मरियो में लोग दिन गुजर काटि ले है, आब उ ओएह समय ने। नहि है। ओ कनिया सोचैत हेतै ई ने, हम तऽ नहि गेबो नहि केलियै हन भेंट करै लए, बुझलखिन? एहि चलते जे जेबै तऽ उएह राम कहानी कहतै, ओहो कहतै ओहो कहतै, बीचमे हम फँसि जायब। से पहिले कहू। पहिले लोग डिबिया जरा आँय? के भनसा बनबै छलै, की भेल लालटेम जरा के। ओएह ने। आब आँय? जो होतै डिबिया पर लालटेम पर बनेतै कनिया? केना आँय? बनेतै? आब तऽ पीसै देखै छलै छथिन। मसाला तब बनबै छलै सब्जी। आब मिक्सचर तऽ- मशीन आब छै। तऽ मिक्सचर मशीन की आँय? कहै छै, मसाला सब अथी वाला खाइ है। ओएह ने। बुझलियै? पिसुए मसाला सब कोइ नहि खाइ सबटा पीस कऽ अपना हाथ रेडीमेड से। सामान अबै छै, रेडीमेड भऽ मॉडल गेलै, जुग एलै, बुझि सबटा गेलियै? करै छै। आब जे चाहथिन जे हम केलहुँ, जाहि तरहसँ हम रहलहुँ ताहि तरहसँ बेटी पुतोहके राखी, नहि, से आब- बेटी पुतोह नहि रहतै आबक आब- युगमे। आब उ जे समय नहि आँय? रहलै, आब वएह डिजिटल ने, युग भऽ गेलै। ओहो चाहैत हेतै ने जे हे हमरा कोठावला घर रहत तऽ हमहूँ एकटा पथारे लोक गहूँमे सुखबै छै, कुछो सुखेलक, अथी खेसारिए मसुरी होइ छै, कोनो चीज होइ छै लोक सुखेलक। अथी ठंडा टाइम रहै छै, लोक छते पर छते रहल, पर सुखेलक, गर्मी हाँ। भेलै तऽ लोक छते पर जाकऽ हाँ, नहि, सुतल। नहि, बहुत सुख आँय? है, देखियौ, छत से वाला- पहिले कहू छत पर बहुत सुख है। दोसर के बुझलियै? छत पर जेतै दोसर करै लए, छत पर दोसर जेतै। के अथी पर करतै। अच्छा मिलतै तऽ आँय? हमहूँ समझ बुझलियै। हाँ, तऽ समझियथिन, ठीक, बुझलखिन? काम हो गेलै बकरी तऽ हमरा छूटि गेलै। कल भैया हो। हाँ बुआ। भैया कतऽ जाइ छ? अरे ओने कनि जाइ छली घुमै लए नदी तरफ की। हो, एगो बात कहैके छल। ई जे भौजी जे कहे मानी कोठा वाला घर तऽ केला नहि बना लै छहो? ओ तऽ ई मतलब कतौ जेना कहलकै ओ सपना डेली है। तोरा घर में देखे छौ झगड़ा होय है। एहे रे, तऽ घर झगड़ा केना नहि होतै? अभी बता, एगो उदाहरण दै छियौ तोरा, केकरो कहबै 10,000 रुपैआ दे, अभी तोरा जर में नहि रहतौ 10,000 तऽ देबही? नहीं रहते तऽ नहिए देब। नहि देबही तऽ ओनाहिते हमर घर वाली कहे कोठा बना दिअ आ हमरा पैसा नहि तऽ कहाँ से कोठा बना दिए? आ तू एते बाहर कमाइ छौ तोरा पैसे नहीं है आँय? बाप रे। ओते खेती बाड़ी है रे तोरा। खर्चा नहि होइए घर में? एगो खेत बेच आँय? तऽ दू कोठा दू गो घर बनि जेतौ। ओते हम मूर्खो नहि छी कि खेत बेच के जे घर बनायब, बुझली ने? लोग भली पैसा से खेत खरीद लेते, लेकिन खेत बेच के जे हम घर बनायब तऽ ओहिसे मूर्ख पाना के होते? तऽ कथी खेत के जमा करके रखबो आँय? रखबे करबे, उ बेर मौका पर काम देते, बुझली? अभी हमर घरवाली बजे है, झगड़ा करे है, हमार सुन ले छै, छतर होके सुन ले छै, भऽ गेलै। ओनाहिते करत ओ तऽ रहै छै। किया नहि बना देतौ? बना दहु ना, नहीं तऽ भाग, अगर गेल। भाग जेतौ घरवाली ना दोसरा जरे तऽ लैत रहिया शकरकंद। है कतऽ भागि जेतै रे घरवाली हमर? तऽ मतलब कोठा के घर नहि बना देबै तऽ भागि जेतै? हाँ। आँय? भाग जेबे जे करतौ। होने से हो बजत। आजकल के ना लड़की नहीं रहे वाला है फूस फास के घर में, जे खपरा वाला घर में रहतो। तोहरा उल्टा दिमाग है। एक बात से इहो तू बात ठीक कहला। अभी के देखे छौ ना, कहे हमरा चाहिए एसी चाही कूलर, कोई सिलौटी पीछे हो। ठीक है, ठीक है, ओला हम मेहनत करबै, लेकिन ई बात लऽ के हम तऽ टाइट कनि घरमे रहबे करबै, लेकिन अभी घर तर नहि बनेबै, ई बात हो, बुझली? पहले ई बताओ तऽ, एक तऽ तोहर बियाह नहीं हो छलो, केना केना बियाह भेलो? मत तारा, कहाँ से कहाँ बात घुमाबै छी रे। बियाह भेलै ने फेर? हाँ, तऽ कहबो नहीं आइले नहीं तोहर कनिया रहबे नहीं करतो, घर नहीं बनेबो तऽ रहतै कोठा वाला केना? बना ओकर दहु। बाप रहतै, बुझली? ओते हम टाइट कऽ के रखने छियै, बुझलियै? बियाह तऽ होइबे नहि आ बात करै रहलै छलो। कोठा के तऽ कोठा के घर 4-5 साल में हम बना के देखेबै। 4-5 साल में पता चलो कि घर वाली चलि गेलो है, दोसरे जे होने घर। से बजे छै दिमाग जा, नहि जा। है। माथा खराब कर कहै छै कते दिनसँ फोन करै छलै आबै लए, आब की करू हम? शनिचरी, शनिचरी, अरे आवाज दै छियै तऽ सुनबो नहि करै छै, गिरबो करतै ने। किया घुसियत घुसियत अबै छै? सुतल छलियै? हँ, आँखि लागि गेल छलै। एहि साँझमे लोक सुतै छै? तऽ हम कथी करू, जाउ पहाड़ ढाहै लए? पहाड़ नहि ढाबे, एना बजै छै तऽ साँझ भरि लोक नहि ने सुतैया, से कह पहिले। आँय? तऽ हम कतऽ जाइए? ने घरसँ कतहु निकलै छियै ने कतहु जाइ छियै। तऽ तऽ हम अङ्गना अपन घरमे रहबै ने, अङ्गने घरमे बुलबै टहलबै ने। से पहिले साँझ भरि लोक नहि सुतै छै, दोख लिखाइ छै, तैँ कहै छियौ, बुझलिही? ठीक छै? हँ, हम ठीक छियै, अहाँ छियै ने ठीक? हमहूँ ठीक छियौ। कते दिनसँ फोन करै छलियै, नहि आबै छै। घर बन्है लए सुनै छियौ जे कहै छी मेहमानके। तऽ कहबै नहि? आँय, के मौगी नहि चाहै छै कि जे हमर घरवला नीक घर दुआर बनबै, कोठा सोफा घर हुए, आँय, हमरा घरमे हर चीजके सुख सुविधा हुए? भरि जिनगी टाटी बनाथीके घरमे रहतै? तोही कह जे बाल बच्चा जे काल्हिके दिन हमरा दूगो जन्मतै, चारि गो, तऽ तकरा पढ़ेबै लिखेबै, पोसबै पालबै, ओकरा हेम छेममे लगबै कि कतऽसँ घर बनबै तब? आँय, अखन धियापुता नहि छै तऽ अखन कर्जो बियाम कऽ कऽ जे घर भऽ जेतै तऽ अपन सधैत रहतै। ई तऽ सब बुझै छै, लेकिन जतेक तू बुझै छीही, जतेक हम बुझै छियै, एते तोहर घरवला तोहर सास बुझथिन तखन ने। से पहिले कह तऽ, आब की करबै? एतै ने रहबै, कतऽ जेबै, से कह पहिले। हम कतऽ आँय? जेबै? रहबै वएह ने। तऽ एतै, लेकिन कल्लूमे कऽ नीक जकाँ पेड़ कऽ रहबै। सुन ना कल्लू ई में जे तऽ पेरा चाहते पेरी जे नहि कर जे हमरा कहै से छौ, जे सुन ना बहु वाला सुख आ पुतहु वाला सुख पाबि लेबै तऽ से हम चलऽ नहि देबै। सुन ना, हम की कहै छौ, मेहमानके समझा बुझा कऽ कही, बुझलिही जे देखियौ अहाँके माँ जे एहि घरमे रहलथि ओहि घरमे आब हमरा राखबै से हम रहबै? हमरा यहाँ तऽ सबके देखै छियै ईंटेवला घर छै आ कोठेवला घर छै, तऽ तेनाहिते हमरा सबके नहि एहि घरमे रहैके आदत अछि, गर्मी हेतै, धूप लागै छै तऽ धीप जाइ छै, तेना कऽ समझा बुझा कऽ कहिहे, बुझलिही? तोरा लागै छै जेना हम ओकरा सिखबै पढ़बै नहि छियै, है ने? हमरा सिंह छै जे ओकरा हम माथी लैत रहै छियै कि ओकरा आरामेसँ हम कहैत रहै छियै। ओ मनसा एक बेर हमर बात नहि सुनै छै, ओकरा माय जे जे कहतै से से सुनतै। तऽ सुन, दुनू पेशे भी हमरा संगे दुनू पेशेबिया लोक जे सुनै छै तऽ कहै छै हे हरदम एकरा घरमे झगड़े होइ छै, केहन जा। अहाँ बियाह करा देलियै, हँ, हरदम लड़ाइए जब होइ छै। तक ई घर तऽ नहि ओकरा बनतै, तऽ हम सुनै तब तक छियै ई घरमे ना, झगड़ा चैन नहि से पहिले कह हैं? ओकरा के सुनै छौ तऽ तू किया ने कहै छौ? तऽ हम जे- मुँहे से कहबै ना नहि, कि दू हम बाप की बेटा कहबै से छै, कह पहिले। दू बाप बेटा छै। हाँ। ओहो इंदिरा आवास वाला पाइ सेहो मिलतै आ कर्जा बियाह में उठा के घर बना देतै। इंदिरा आवास भेटतै? तऽ भेटेतै तऽ नहि? भेटतै इंदिरा आवास तऽ बना। आ सुन ने इंदिरा आवास, सुन, तू बकलेल छै। इंदिरा आवास जे भेटतै आ घर कम से कम नओ वाला जे नहि देतै तऽ दोसर अलॉट नहि भेटतै। तू बेवकूफ छै, अपने बनौतै, बुझलिही? ई हाँ, उ जे कहै बनबै छियौ से सुन ने। बुढ़िया कहै छै उ रुपैआ लऽ कऽ कर्जा वाला के बुढ़िया के देबै। केने नहि हेतै, अपने बुढ़िया पकड़ेतै, जेल जेतै उठि कऽ। सरकारक पाइ तो एना नहि नहि होइ बुझै छै, छौ, तो नहि बुझलिही? बुझै छौ। आब एहि घर में हम बियाह कऽ के एलियै, घर के केना स्वर्ग बनबै के छै ओ हमरा खूब पता हाँ छै। तऽ स्वर्ग बना, है ने? खाली झगड़ा नहि कर, बुझलिही? जे कहै आब छियौ जा से लड़तै दुनू माय बेटा तऽ छोड़। नहि, लड़ाइ नहि कर, जे कहै छियौ से बात मान। माय लड़लौ से पहिले माय कर। के दिन कटि गेलै, लेकिन माय नहि ने हमर- लड़लौ तऽ साँझ भेल जाइया, जाइ छी अंगना। ठीक छै, जा। बुझलिही? लेकिन लड़ाइ नहि कर आ मनुख अपन लेखा से रह। कोठा के घर बान्हि देलकै दीदी छी तऽ की तऽ बड़ पदमैन बनै छै आ हम हमरा टुटलाहा घर में रहबै नहि, सीधे अंगुरी घी निकलतै। मरल जाइ छै। भाभी। हँ, कहू ने। कहाँ से धरफड़ायल जाइ छियै? अरे गेल छलियै, की कहै छै, शीशो पंगेलियै ने। आओर सब बढ़िआँ छियै? छठी सब राखल छलियै तऽ कहलियै बनवा के धरा दै छी। आओर सब कुशल छियै ने? हँ, ठीके छै। लेकिन की सुनै छियै कुछो कुछो? कथी? हैं? घर तर किया ने बना लै छियै, कनिया जे रुसल है? देखियौ, घर तर नहि बनबै छी, ओ तऽ नाको चैन हमरा कऽ देने छी, की कहियै, पुतोहे छी लेकिन धिया पुता जकाँ करै छी। एकटा बात कहियौ, इन्दिरा आवास भेटऽवला छै आ किछु पाइ कौड़ी हम अपने सोचने छियै जे एकटा बेटा छै, घर ने कमसँ कम अपना जीता जिंदगीमे बान्हि देबै तऽ की बान्हि देबै? की बान्हि की देबै? बात तऽ सही। कहली इन्दिरा आवास सरकार जब सबके दै छै तऽ हमरो भेटऽवला छै ने, तऽ ओहीमे पाइ कौड़ी मिलाके कऽ लीती। आब धरखन्ने जे अहाँ कहबै, 2 महीना लेट नहि बनि सकै छी? आ फिक्स जे केने छियै ओ पैसा 5 लाख रुपैआ, ओ देखियौ। तऽ तोड़बा के बना लिअ ने, मिलतै, इंदिरा आवास मिलतै। अरे मिलतै तऽ एते बात दिन मालूम मान है। के चलू एते दिन दुख कैली तऽ कोनो बात दुख की, हमरा कोनो घर नहीं है जे। तब आँय? अहाँके की दिक्कत है? घर नहीं है जे आब हिक्स वाला पैसा जे हम तोड़ के जबै घर बनाबे सुखरोइन, तऽ ई हमरा कोनो बेटी नहीं बियाहे के या मौसम ओतबे रहै तऽ ओकर बाप मतारी देने रहितियै ने। ओ बुझलियै बात। आँय? मौसम खराब चलै, चदरा वाला घरे के उड़ि गेल पुड़ि गेल तऽ की हाँ, करबै? सब व्यवस्था आँय? केने छी। आइ लोक के कोठा वाला घर में तऽ एते व्यवस्था नहीं होतै जते हम ओहि फूस वाला घर में, चदरा वाला घर में ओकरा कऽ आ के देने डेली जे छियै। करखट होया, खटखट होया से की हाँ, तऽ हेतै? उ खटखट आँय? करै छी अपना मन सुखे। अहाँके अच्छा लगे उ है? सुख से खटखट केने छी। सुख से करे की उ करे? सब दिन से नंगटीनी छी। हैं? मरबै तऽ ढोक लग बुझली जेबै। धोके ले जेबै कथी? अहाँ की कहऽ चाहै छी? अहाँ जे हम देने छी कहऽ से चाहै बटले छी घुमै छियै? जते जल्दी घर बटले बना घुमै लिअ। छियै से अहाँ कहू ने। दोसर के की देबै? आँय? हम घर की बनेबै धयने तऽ छी अपन न सुख धयने करबै, छी अहाँ करबै तऽ हम बुझबै? करबै। अहाँ बुझब? अरे सुख तऽ अहीं ने करबै। कहला तऽ कहि देलियै बेटे फिक्स पुतोह सुख केने छी करब। से निकाल के ढालि दियौ ने, कऽ दियौ ने। आँय, आ तकरा बाद जे हम आँय, बूढ़ तऽ ओहिमे हम बूढ़ भऽ जायब चाहे पूरा जीवन जबर बचल यऽ, अहाँ हमर कटा देब? हम अहाँ केकरा हमर के कटने कटा घुरे? देब। केकरा के कटने घुरे? हमर साँझ जे बौरा गेलै आँय? तऽ इतना एक खुर्चा नून नहि देलक कोनो हमरा ई समाज मे। नहीं नहीं, केकरा के हाँ? कटने घुरे? जे आइ बर्तन जे चौका कऽ के हम बेटा के पोसली एते ठीक है, बुझली अहाँ जेकरा के पोसलियै। चद्दर रहतै ने बौआ, हम शुरुए से ओहने औरत छी। तऽ डेली जतबा तक खटपट चद्दर करू रहतै, आ डेली मारिपीट करू घर में। ओतबे पैर हम बुझलियै? पसारबै। आ ओहिसँ नीक कोनो मतलब नहि छै। जहिया हमरा व्यवस्था होतै तहिया हम बनबै आ ओकरा जते नाक कान कटाबऽ के छै, ज्यादा ओकरा दिक्कत छै ने, तऽ अपना बाप भाई के बजा के बनवा देबै। जाओ, हम नीके ने करेज फैल कऽ के घर हम नहि जा जेबै। जा, ए ए, कतऽ चल लगे? ए, कहाँ? जहाँ मन हेतै तहाँ। पागल भऽ गेली हन? पागल तऽ तो भऽ गेलै मर्दाबा, तो भऽ गेलै हन। कते समझा, मतलब कोठा नहि बनतै तऽ तू नहि रहबी? नहि। आ नहिरा जाइ छी हैं? आब नहिरा जाओ कि जहाँ मन हेतै तहाँ जाओ। लाई। हैं? लाई। फेर कह देलियै हम तो हमर ई झोरा। बात तऽ सुन। कथी सुनियो? हम दिमाग लगा लेलियै, ला ने, ला। कथी देख सुन ले। लेलियै से तू कह ने। तू जे कहै छी ने घर बनबै लए, हाँ। बना देबी। तू जे कभी वएह बनतै, बुझली? टेंशन नहि ले, लेकिन ओहिमे टाइम लगतौ एक महीना, सब बनवा। एक महीना नहीं तो हम 2 महीना टाइम दै छियै। हाँ। लेकिन तो बनब है ना? बनतै। तो बुझली? आ बनब। एन्ना जे रे। भागा भागी घर में ई झाल कीर्तन सब दिन बैग उग लेके नहि जाओ। होतो झाल कीर्तन, बैग लऽ के रे भागल मेघ जाइ छै। ठंडा नहि छै, चल ना गहूम समेट ना। पहिले ई तऽ कंटक दूर कर पहिले। आँय? हम भागल जाइ छै छोड़ के कहे आब जाइ छै नहिरा जहाँ मन तहाँ हाँ। बता त। तऽ कहि देली हन हम कोन बड़का? एक ने दू ए। महीना के टाइम दै छै, अगर 2 महीना में घर नहि बनलै तऽ फेर हम बनि देखा जेतै देबै। बनि जेतै ना नहि। ना, अहाँ चलि जाउ, हम बेटा के जे दोसर बियाह सुन कऽ देबै। ना। जाउ देख, जाउ अहाँ जाउ, हम अपना बेटा के दोसर बियाह देख लियौ, कऽ देबै। देख लियौ, कोनो देख बात लियौ। नहि। चुप चुप। आँय? दो दोसर कथी बियाह के 10 गो दही ना बियाह बना के के कोठा वाला घर दही ना बनतै बना हम के। कहलियै हन बना दे। कत्ता से? रोड साइड में जे जमीन है ओ बेचै छी ओए नेंगरा से बात रे करियै। अखन जिंदा छियै, पागल भऽ गेल। जिंदा छियै। हाँ। अगर नहीं बेच उच के घर बनेबही कहीं भागिए भूगि गेलो आइ काल्हि के दिन जमाना खराब है की करबी तऽ की भऽ गेल, दोसर बियाह कऽ देबौ। तोरा लगे तोरा दोसर लगे बियाह किया कऽ नहि देबौ। किया नहि दोसर बियाह कर जमीन बेच के नहीं घर बनतै बनेबै। देख लियौ बनतै हम जाइ छी घर चल हम जाइ छी घर चल नहि घर बनलै तकर बाद बनतै देखा देब। ए।